चौकी तोर सुहाग रात मनेबे। और हाँ, हम वादा केने रहिए कि हम अपना सुहाग रात में ऊँटे के दूध पीबे। अगर ऊँट के दूध अगर नहीं पीबे तो हम सुहाग रात नहीं मनेबे। ई कोन वादा भेलै कि ऊँट के दूध नहीं भेटतै तऽ लोग सोहाग रात नहीं मनतै? रे, दूध तऽ जीवन भर पियऽ के छी। ना, हमरा ऊँट के दूध चाही। लोग गाय के छाली वाला दूध ऊ लेलक, सुहाग रात में भेटल तऽ ऊ पियऽ के चाही, महींस के पियऽ के चाही। ई कोनो बात भेलै? हम ओ सब नहीं जानै छी। ऊँट के दूध रखने छी? नहि छी, पूछै छियै। पूछू पूछू, जल्दी पूछू। केकरा फोन लगबै छै, माय के कि बाबू के? माय के। हेलो माय, गोर लगै छियौ। ए भौजी छी, गोर लगै छी। की मन लगतै? कहलियै कि अहाँके जे बियाह भेल रहे आ भैया सोहाग रातमे कोन दूध मांगने रहत अहाँसँ? हमरा कहैके मतलब गायके कि महीँसके कि बकरीके कि हाथी घोड़ाके? हँ तऽ गाइए महीँसके ने। हमर की हेतै? हमर बजर खसुआ ऊँटके दूध माँगै छै, गायके दूध तऽ कहै छी बके ने। गायके दूध लायल छी एक गिलास नहि पियै छी, कहै छी हम ऊँटके दूध पियब। कि दुनी तऽ सोहाग रात मनतै? कहियौ तऽ। ठीक छै, राखू अहाँ। लिउ ने, लिउ ने, गप करू ने। हाँ, के हमर है? भौजी छी, कहैया पी लेबे ला गाय के दूध। भौजी, गोर लगै छी। की कहलियै? ए हम गाय के दूध हरगिज नहीं पी सकै छी, भले हमर सुहाग रात आइ मने चाहे नहीं मने। जब तक हमरा ऊँट के दूध नहीं मिलते एक गिलास, तब तक हम सुहाग रात मना नहीं सकै छी। हाँ, हमरा ऊँट के दूध चाही। की कहलियै? ऊ वाला दूध? अच्छा ठीक है, कहै छियै तऽ। ठीक है, राखू राखू। ओतबे दूधे छलैया तऽ ऊ वाला दूध आब कतऽ से अतै? भौजी, अहाँके कहलकै की जे गाय के दूध नहीं पीबे ने, महींस के दूध नहीं पीबे ना, तऽ हमर ननद वाला दूध अहाँ पी लिया। हमरा दिया? हाँ। अरे ऊ तऽ भौजी हमर मजाक केने होतन अहाँ से। मजाक नहीं। हाँ। अहाँके भौजी के कहलकै की जे लाली के दूध अहाँ पी लिया। अरे कोनो तऽ दूधे न है। रे टुनकी वाला, टाकी वाला, हमर दूध पियाला नहीं कहने होतो। कहना होतो तऽ मजाक केने होतो। इतना बुझ नहीं छो तोहर रे। देखियो, मजाक उजाक हम कुछो नहीं जाने छियै। एतना हमर बुझ आइ नहीं छौ? सुहाग रात है, हम दूध पीबै तऽ पीबै, अहाँ अपन दूध हमरा पिया बड़ा दिअ। खसुआ देख, चिचिया चिचिया भटोला के लोग के जमा कर देबो हम। तू की बुझै छे रे? हाँ? बाप रे बाप। रे, इतना दिमाग नहीं छो तोरा? सोहाग रात के दिन है, एहन एहन गप करे छे तो मौगी के दूध पीबी तो? गांव घर के लोग सब सुने तऽ कि ई बात। गाँव घर के लोग जनता ना कि सोहाग रात के दिन लोग केकर दूध पिए छै। हम कुछो नहीं जाने छी, हमरा दूध पिया दिया तऽ पिया दिया, बस और रे कुछो बदल नहीं। खसुआ रे, टॉकी वाला। हाँ? रे तू हमारा रे कहै छै, तखनी से तोरा हम ये कहै छै तऽ गे तू हाँ। की कहै छै कि हमरा दूध पिया दे गे। रे हाँ। दूधी में चल जेबे, हम दूध हाँ। नहीं पियाबे वाला हाँ गे, छियै। हम दूध पिए के हम दूध रहबो। नहीं पियाबे वाला छियै। हमर किया? सुहाग रहते है, हम दूध पिए के रहबो सुहाग गे। रात में लोग पिए छै महींस के दूध, गाय के दूध, बकरी के दूध, मौगी के दूध नहीं पिए छै। ई तऽ जनम तोरे में ना कहियो भौजाई नहीं हमरा हो। कहलको फोन कऽ के। के हमर भौजाई मजाक केने होतो रे? मजाक कहीं मनसा। कहते? रे तू हमरा दूध मनसा। पिया, तू हमरा रे कभी तक गे, तू हमरा दूध पिया। तोर चाल तेहने छौ जे तोरा रे कहबौ। अच्छा, तोहर चाल बड़ नीक हौ हाँ, गे। मौगी के तू दूध हमरा पिया कभी रे। गे, तू मौगी के दूध पिया चल ले। तू हमरा नहि कभी रे कहै तऽ छै। तोरा हम कहब गे। चुप। हम चुपे वाला नहीं छियो। तू काल के डेट में तू हमरा मुंह में हगबा त की हम तोरा मुंह में रे। हगबो त चूल्ही पर जाके हम हगबो। हमरा हमरा हाँ, हाँ। जरूरी पड़तौ तऽ तोरा मुंह में हगियो देबौ। हमरा मुंह में हगबी? हाँ। हम जो तोरा मुंह में जरूरी हगि देबो। पड़तौ, जो जरूरी पड़तौ मुंह अरे में हगवा ककरा के झाड़ा लागल छौ रे? बाप रे। आँय? अब केकरो झाड़ा नहीं है लागल, तू कला बीच में चल आबै छह। अरे तऽ ई घर में जे हगि देबही तऽ नीक हेतौ। आँय? देखी देखी देखी, झाड़ा केकरो नहीं लागल है। तऽ बात भरले सुहाग रात में, बुझला जे सुहाग रात जे मनेबै हम सब तऽ फेर उहे बीच में कहीं झाड़ा लागि जेतै तऽ हम सब कतऽ जेबै फिर, से बात भऽ रहल है। तू केना बीच में टपकि जाइ छह? अरे हमरा सुनवाई में एलै जे झाड़ा लागल छौ तोरा, तें दुआरे। बेकारे हम गेट देखियो, बातो बात में बिसरि गेला, गेटो नहीं सटलिए आ बुढ़वा बीच में घुसि गेलै। जा निकला। देखी, हमरा झाड़ा के आवाज में एते ताकत है, जब हम झाड़ा के नाम ले लियौ तो तोर बापो टपक गेलौ हगवा वाला मुंह में। ओकरो जरूरी पड़तै तो कहियो हगवा लेतौ, लेकिन दूध तो हम नहीं पियाबऽ वाला छियै। अहाँ तऽ खामो खाम गोसा गेलै, नहि पियेबै दूध? ना। नहीं पिएबे तो कोई बात नहीं। उ दूध पिए के ये तो पी लिअ, आ तऽ चुपचाप सुत रहू। अच्छा ठीक है, तऽ इहे दूध पी लै छी। बाजार खसुआ के देखू तऽ आइ तक ले कतौ सुनने छलियै जे मौगी दूध पियतै मनसा के सुहाग रात में? एहन मन बढ़ू नीको होइ छै। उकटा पूरा निकले है तऽ कऽ देलियै हँ। आब अखन से अहाँ हमर सैं, हम अहाँके बा। अरे दुनू प्राणी तऽ छियै।